नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग से। नेपाल में बृहस्पति दिन 184 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 7,230 टा पीसीआर परीक्षण में 160 आ 3,788 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 24 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ि कऽ 9,21,073 पहुँचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,567 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भऽ चुकल अछि। तऽ बीतल 24 घंटा में 267 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत अखन धरि नेपाल में 8,08,083 गोटे कोरोना संक्रमण से ठीक भेल छथि। अखन नेपाल में 5,526 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 96 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रदेश सरकार कृषि विश्वविद्यालय के अनुदान देबऽ लागल अछि। बृहस्पति दिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार से अध्यादेश मार्फत स्थापना करऽ लागल प्रदेश कृषि विश्वविद्यालय के तैयारी के लेल 31 करोड़ रुपया अनुदान देबऽ निर्णय कयल गेल अछि। सप्तरी में स्थापना होबऽ लागल कृषि विश्वविद्यालय के तैयारी के लेल ई रकम देल जाय निर्णय केने प्रदेश सरकारक प्रवक्ता तथा अर्थमंत्री शैलेन्द्र प्रसाद शाह जानकारी देने छथि। प्रदेश सरकार कृषि विश्वविद्यालय में उपकुलपति नियुक्त भेलो पर आवश्यक भौतिक पूर्वाधार आगा बढ़ नहीं सकल अछि। अर्थमंत्री शाह विश्वविद्यालय के भौतिक पूर्वाधार विकास के लेल अनुदान देबऽ निर्णय भेल जानकारी देलथि। विश्वविद्यालय के आवश्यक भौतिक पूर्वाधार विकास के लेल पहिल चरण में उक्त अनुदान देने ओ जानकारी देलनि। मंत्रिपरिषद बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान संचालन के जिम्मा पेने सामाजिक विकास मंत्रालय तैयारी केने कार्यविधि के परिमार्जन सहित पारित कयल गेल अछि। तहिना बंद रहल छोरी बीमा अभियान के पुनः संचालन कर निर्णय समेत कयल गेल अछि। एहि संगे प्रदेश सरकार प्रदेशक संपूर्ण जिला अस्पताल के स्तोत्री करैत प्रादेशिक अस्पताल बनाबऽ निर्णय केलक अछि। रक्षा मंत्री मिनेन्द्र रिजाल प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा के राजीनामा बुझौने छनि। रक्षा मंत्री रिजाल प्रधानमंत्री के सरकारी कार्यालय सिंह दरबार में जाकर राजीनामा बुझौलथि। एहिसँ पहिने नेपाली कांग्रेस के महामंत्री में उम्मीदवार देने ओ प्रारंभिक मत परिणाम आयल संगे राजीनामा घोषणा केने छलनि। रिजाल के प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा असोज 22 गते रक्षा मंत्री में नियुक्त केने छलथि। प्रदेश 2 के प्रदेश सभा में प्रदेशक नामाकरण आ राजधानी तोक संबंधी प्रस्ताव प्रमुख प्रतिपक्षी दल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के कारण टेबुल होबऽ नहीं सकल अछि। लोसपा समेत समर्थन कर प्रतिबद्धता जनौने प्रदेश के नामाकरण आ राजधानी तोक प्रस्ताव व्यास सभक अवरोध के कारण टेबुल होबऽ नहीं सकल सरकार के प्रवक्ता अर्थमंत्री शैलेन्द्र शाह जानकारी देलनि। बैसार में लोसपा हो हल्ला कर लगलाक बाद नामाकरण आ राजधानी संबंधी प्रस्ताव टेबुल होबऽ नहीं सकल मंत्री शाह कहलथि, सरकार सहमति से नामाकरण आ राजधानी के निर्णय कर चाहि रहल छथि। बैसार में माओवादी केंद्रक सभासद जगत यादव प्रदेश के नाम मधेश प्रदेश राखऽ पड़बाक जोर दैत राजधानी समेत सहमति होबऽ जिकिर केलनि। सत्तारूढ़ दल जनता समाजवादी पार्टी जसपा मधेश प्रदेश में सहमति जुटाबऽ प्रयास कऽ रहल छै तऽ प्रमुख प्रतिपक्षी दलक नेता जितेंद्र सोनल सरकार के आलोचना करैत बैसार अवरुद्ध केलथि। साइकिल खरीद प्रकरण में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग कई रहल छानबीन में भ्रष्टाचार भेल उल्लेख करैत ओ मुख्यमंत्री के राजीनामा मांग केलनि। साइकिल खरीद प्रकरण में भ्रष्टाचार भेल अख्तियार के प्रारंभिक अनुसंधान में देखल गेल सोनल कहलनि, अख्तियार के छानबीन के सहज बनाबऽ लेल मुख्यमंत्री लाल बाबू राउत के राजीनामा देबही टा पड़त। प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री भेल समय ओ भ्रष्टाचार में मुख्यमंत्री राउत के बहुत पाछा छोड़ने सोनल सदर केने दर्जन बेसी फाइल सब अख्तियार के छानबीन में रहल बताओल जाइत अछि। प्रदेश सभा के 3 महीना के बाद बैसल बैसार में पहिल दिन लोसपा अवरोध भेला से पूस 8 गते धरि के लेल प्रदेश सभा के बैसार सभामुख सरोज कुमार राय स्थगित केने छथि। दुबई से मॉल द्वार आ जूता के तलुआई में नुका कऽ सोन अन्य 2 गोटे के प्रहरी त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियंत्रण में लेने अछि। विमानस्थल सुरक्षा कार्यालय आ अपराध महाशाखा के संयुक्त टोली भारतीय नागरिक मोहम्मद शाहिद इब्राहिम शेख आ इरशाद अहमद के बुध दिन हिरासत में लेने जानकारी देलनि। ओ सब फ्लाई दुबई के विमान से काठमांडू आयल छनि। भारत के गुजरात घर भेल मोहम्मद शाहिद इब्राहिम शेख मल द्वार में नुका कऽ अन्य 3 से 89 ग्राम सोन प्रहरी बरामद केने अछि। केरला घर भेल इरशाद अहमद के संग में से 442 ग्राम सोन बरामद केने त्रिभुवन विमानस्थल सुरक्षा कार्यालय जानकारी देने अछि। इरशाद जूता के तलवा आ पैंट के बेल्ट में नुका कऽ सोन अनने अछि। बरामद 821 ग्राम सोन सहित प्रहरी ओ सबके त्रिभुवन विश्व विमानस्थल भन्सार कार्यालय में बुझौलक अछि। धनुषा के छिरेश्वरनाथ नगरपालिका 5 महेंद्र नगर में आगि लगला से एकटा किराना दोकान जरि कऽ खरानी भेल अछि। दोकान जरलाक बाद लाखों के क्षति भेल अछि। तऽ प्रहरी के अनुसार संदीप चौधरी संचालन केने सतरंगी किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल छल। आगिलगी से दोकान में संपूर्ण सामान जरि कऽ नष्ट भेलाक बाद करीब 14 लाख बराबर के क्षति भेल इलाका प्रहरी कार्यालय महेंद्र नगर के प्रहरी निरीक्षक बेचन यादव जानकारी देने छनि। आगिलगी के कारण अखन खुजल नहि सकल, मुदा विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगि लागल होब सकबाक प्रहरी सबके अनुमान रहल अछि। आगिलगी विषय में थप अनुसंधान भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय महेंद्र नगर जानकारी देलक अछि। सर्लाही में आगिलगी भेला से घर में सुतल 2 गोटे बच्चिया के जरि कऽ मृत्यु भेल अछि। सर्लाही के कविलासी नगरपालिका 7 सिरसिया टोलक जोगी महरा के 3 बरखक बेटी सुगंधी महरा आ 5 बरखक बेटी लक्ष्मी महरा के जरला के कारण से मृत्यु भेल अछि। करीब बीतल राति 9 बजे राय जोगी के पत्नी 3टा बेटी संगे घर में सुति रहल समय अचानक विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगिलगी भेल छल। आर्थिक अवस्था दयनीय रहल कारण जाड़ छल लेल जोगी के पत्नी तीनू बेटी सहित पोरा बिछा कऽ सुतल छलनि। घर में जड़ान भेल विद्युत से अचानक आगिलगी भेला में एकटा बेटी के लऽ कऽ ओतऽ से भागल, मुदा चिचियाय बाहेक अन्य किछु बाजऽ नहि सकल। 2 गोटे बचिया घरे भीतर रहल कोई बुझल नहि सकल छलनि। किछु समय बीतला के बाद ओ अपने दुनू बेटी भीतरे में रहल जानकारी देने बाद स्थानीय सब बचाव के प्रयास कलनि, मुदा ओ सबके शरीर के अधिकांश भाग जरि चुकल छल। गंभीर अवस्था में उद्धार कयल गेल दुनू बच्चा के तत्काल इलाज के लेल मलंगवा अस्पताल लऽ जाओल गेल, मुदा ओतऽ एकटा बेटी के आ दोसर के ओतऽ से रेफर करैत काठमांडू लऽ जा क्रम में मृत्यु भेल नवलपुर के वडा अध्यक्ष जानकारी देने अछि। दुनू बच्चा के लाश पोस्टमार्टम के लेल मलंगवा अस्पताल में राखल गेल आ घटना विषय में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। कोरोना विरुद्ध के 21,76,650 डोज जॉनसन एंड जॉनसन खोप नेपाल आयल अछि। स्वास्थ्य सेवा विभाग आपूर्ति शाखा के वरिष्ठ फार्मेसी अधिकृत बड़े बाबू थापा के अनुसार बृहस्पति दिन 11 बजे कतार एयरलाइंस से ई खोप नेपाल आयल अछि। ई खोप नेपाल के कोवैक्स सुविधा मार्फत जर्मनी 41,42,250 डोज खोप सहयोग केने अछि। जॉनसन एंड जॉनसन आ मॉडर्ना क जर्मनी सरकार करीब 41.5 लाख डोज खोप सहयोग केने छनि। जर्मन सरकार कोवैक्स सुविधा मार्फत मॉडर्ना 19,65,600 रवि दिन पठौने छल तऽ 21,76,000 जॉनसन एंड जॉनसन के खोप आजू पठौलक अछि। एहिसँ पहिने अमेरिका कोवैक्स मार्फत 16 लाख डोज जॉनसन खोप नेपाल के उपलब्ध कराबि चुकल छल। नेपाली कांग्रेस के उपसभापति में 2 मत से पराजित भेल विजय कुमार गच्छदार निर्वाचन समिति समक्ष अपील केने छनि। बीतल राति सार्वजनिक मत परिणाम अनुसार सभापति शेर बहादुर देवा समूहक गच्छदार शेखर कोइराला पैनल के धनराज गुरुङ संग 2 मत से पराजित भेल छनि। गुरुङ 1908 मत प्राप्त केलनि तऽ गच्छदार 1906 मत पेने छनि। गच्छदार मत परिणाम में असहमति जनबैत पुनः गणना के मांग करैत निवेदन देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन नेपाली बाजार में सोन के दाम 1000 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बुध दिन छापावाल सोना प्रति तोला 92,300 रुपया में कायम भेल। आजू प्रति तोला 1000 रुपया से बढ़ल अछि। आजू सोना प्रति तोला 93,300 रुपया में कारोबार भऽ रहल अछि तऽ छापावाल सोना प्रति 10 ग्राम 89,735 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। तहिना तेजाबी सोना प्रति 10 ग्राम 89,300 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। आइ चांदी के दाम सेहो तोला में 25 रुपया से बढ़ि कऽ प्रति तोला 1,235 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। इंडोनेशिया के पूर्वी प्रांत मालुकु में बृहस्पति दिन 5.6 मैग्नीट्यूड के भूकंप गेल मौसम विज्ञान जलवायु तथा भूभौतिक एजेंसी जानकारी देने अछि। भूकंप जाकर्ता समय अनुसार 11:26 में गेल छल। मालुकी बरात दया जिला के 173 किलोमीटर दक्षिण पश्चिम में केंद्र बिंदु आ समुद्र के नीचा 26 किलोमीटर गहराई में रहल एजेंसी जानकारी देने अछि। एजेंसी के अनुसार सुनामी के खतरा प्रक्षेपण नहि कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।